नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। सुनसरी के धरान में बस दुर्घटना, 4 गोटे के मृत्यु। अर्घाखांची में जीप दुर्घटना भेला से 3 गोटे के जान गेल। 12 परसाक अन्हर बिहार पीड़ित के सहयोग करबाक क्रम जारी। नेता सब अपन अपन मतदाता पर मात्र ध्यान देने पीड़ित के आरोप। प्रदेश 2 मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के बोर्ड संगे जचुकाली के नया बोर्ड देखल गेल। बोर्ड राखऽ वाला के विषय में प्रदेश सरकार बेखबर। जन्मसिद्ध नागरिकक संतान के नागरिकता देबाक गृह मंत्रालय के निर्णय पर सर्वोच्च से रोक, तत्काल निर्णय कार्यान्वयन नहीं कर आदेश। जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब सेहो आंदोलन में, कर्मचारी समायोजन प्रक्रिया प्रति असंतुष्टि। आप समाचार विस्तार से। सुनसरी के धरान 13 स्थित 0 पॉइंट में बस दुर्घटना भेला से 4 गोटे के मृत्यु भेल अछि, तहिना 40 गोटे से बेसी घायल भेल अछि। धनकुटा 6 बुधवारे से धरान जा रहल ना 6 ख 2713 नंबरक बस धरान 13 0 पॉइंट में दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटना में बस चालक धरान उप महानगरपालिका 8 के चक्र बहादुर गुरुंग, मोरंग केरावारी के यम कुमार मगर, हुनक 5 महीनाक बेटी डैनी मगर आ धनकुटा 24 गांवपालिकाक बल बहादुर मगर के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में घायल भेल में से 6 गोटे के अवस्था गंभीर अछि। घायल सबके बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में इलाज भ रहल इलाका प्रहरी कार्यालय धरानक डीएसपी सुमल तिमल सिन्हा जानकारी देलनि। ब्रेक फेल भेला से बस दुर्घटना भेल बतौलनि अछि। दुर्घटना में गाड़ी पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल अछि। बस उलटि कऽ बिजली के पोल में टकरायल छल। अर्घाखांची के सांदीखर्क से पिउठानक बरौला जा रहल जीप दुर्घटना भेला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 12 गोटे घायल भेल अछि। अर्घाखांची के भूमिका स्थान नगरपालिका वार्ड 8 लाटेबाज में सोमदिन जीप दुर्घटना भेला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में पिउठान जिला एरावती गांवपालिका निवासी 14 वर्षक मणिका आचार्य, एरावतीय के 52 वर्षक धन बहादुर राणा आ संदीखर्क नगरपालिका डिरवान के 3 वर्षक प्रिंस श्रेष्ठ रहल अछि। घायल 12 गोटे में से 4 के अवस्था गंभीर रहल अछि। जीप के ब्रेक फेल भऽ कऽ दुर्घटना भेल बताओल गेल अछि। अन्हर बिहार से 12 के फेटा में सबसँ बेसी मानवीय क्षति भेल छल। फेटा गांवपालिका में 14 गोटे के मृत्यु भेल छल, जाहिमे एहि गांवपालिकाक वार्ड नंबर 6 पुरनिया में मात्र 12 गोटे के मृत्यु भेल छल, जाहिमे एकहि परिवारक 4 गोटे समेत रहल अछि। राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। कहाँ जाई जे कहाँ जाई, ओहिमे बच्चा के हमरा चोट लागल कि का बोले बच्चा मर गई। अब बाबूजी बारन तो अस्पताल में भर्ती भइल बारन, उनकर खूंटा टूट गइल बा, डार कमर टूट गइल बा। अब हमनी के शरण नहीं के, कहीं खाना बनावे के जगह नहीं के, कहीं सुते के जगह नहीं के। ऐसा मुसीबत कोई भाई के अल्लाह ना देस। अब अपने लोगन के मदद कर लोगन, हमनी के अपना बाप भाई के समारो तनी सन, हमनी के दुनिया के पैसा के हमनी के कुछ निशा नहीं के। हमनी हमर बाप भाई अलगे गिरता, मतारी बाप दुनिया मतारी तो रा गईली, बाप मगर बाप हॉस्पिटल में बाप घरे में रहनी सन, देवाल देह पर गिर गए। बेटा हमर एगो घर में रहे, एगो हमर ससुर घर में रहलन, ओहि घर में हमर बेटो दबा गए, चौकी पर से हमर ससुर दबा गए। आदरणीय दर्शकवृंद, अखन 12 जिला के पुरनिया गाँव में वार्ड नंबर 6 में अखन हम सब देखा आयल छी जे वास्तव में जे अन्हर बिहार आयल रहे 17 गते के साँझ में, ताहिमे जे परिवार सब जिनकर परिवार के सदस्य सब आब नहीं रहले, ओहि परिवार सब जे अपन सदस्य सबके मिसिंग कर रहल छथिन ओहन आदमी सबसँ आ जिनकर घर सब टूटि गेल छै ओहि व्यक्ति सबके, किछु खास व्यक्ति सबके अखन हम सब देखब आ बातचीत करब। 3 गो लड़का के, एगो 2 गो लड़का के एगो के मूड़ी फूट गल आ एगो लड़का के दबा गए रहे न, दबा गए रहे तो मर गए। 6 बरस के लड़का लोग मर गल। आ समझी के हमरा है डाँट टूट गल बा आ हई छटक गल, प्लस्तर भल बा अस्पताल में। आ लड़का के 6 बरस के लड़का मर गल। आ लड़कोरी पड़ल बा न तो ओकरा खाए ला आ ओकरा खाली ओकट बकट सामान आवता न तो सब लड़कोरी के दूध होई, दूध वाला सामान खाई, भात दाल उल खाई, दूध वाला सामान खाई तब लड़कोरी के दूध होई, ताकत होई। तो लड़कोरी तो वही लेखा घर में बैठल बा, रोता लड़का के अथी के मारे हेड के मारे। आ घर में सब बैठल बानी सन के रोआ धोत बानी सन। और सामान ना होता तब ओनही से ओनही लोग तान लेता, नीमन नीमन लोग आ ई लोग बा तो घर में रोता धोता अपना लड़का के देखता। घरे में रहनी सन, देवाल देह पर गिर गए। बेटा हमर एगो घर में रहे, एगो हमर ससुर घर में रहलन, ओहि घर में हमर बेटो दबा गए चौकी पर से, हमर ससुरो दबा गए। हमर बेटा दबा गए तो बेहोश हो गए, वैसे बोलत बोलत एको बेर ना बोलल तो ले गए लोग मेडिकल में। मेडिकल में गल तो दवाई उवाई भल तो मर गए। फैयाज। आ ससुर के नाम मंजूर मियां अंसारी, तो उ बाड़न मेडिकल में। उनकर अथी भल बाटे, गोड़ टूट गल बा, डाँड़ टूट गल बा, दवाई तो निमन नहीं के बुझात। हम बच्चे बाटे तो रुगता बा, 21 दिन के बच्चे बाटे। डिब्बा के दूध पिया ताटे, दूध ना होखेला तो से ई घर जे टूटि गेल छै ओहि घरमे ई सब आदमी पिचा गेल छलखिन। इनका घरके कतेको आदमी बड़ी मुश्किलसँ अपन जान बचेने छथिन। तऽ ओहिमे एगो बच्चा जे छलै 6 साल के, से बच्चा ओहि घरमे दबा कऽ मरि गेल। घरे में रहनी सन, आन्ही आवे तो बाहर निकली तो बाहर से भीतर ठेल के कह दे, ठेल के कह देलक, बस गिर गल देवाल उवाल तो ओहिमे दबा गई सन सब। तो एगो बच्चा मर गए, एगो ससुर अस्पताल में बड़न, आ एक आदमी के मूड़ी फूटल तो ठीक हो गल बड़न तो आयल बड़न। आज 3 दिन भइल मृत्यु भइल बच्चा के। उनकर हमर दियादिन है, उनकर बच्चा रहे। बहुत मुसीबत पड़ गल बाटे, घर दुआर सब तो उड़ा बिरा गल बा, कुछ नहीं के कोई सहयोग करला, कोनो सहयोग अखन धरि कुछो अभी सहयोग नहीं कि ये है चाउ चाउ बिस्कुट टिस्कुट आवता ये सब बाची लड़कोरी बापा पर दिन के एकरा ला कुछ नहीं के सहयोग करत। दूध उध चाही नु, बच्चा के केंगन हो गल बा त ले गर्मी से दवाई करावे, ये सब सहयोग चाहिए हमनी के। ई जे देखलिए अपने सब दृश्य से कते दुख लागऽवला दृश्य छै। एक आदमी देखै छी घर परिवार के अवस्था एहन भऽ गेलै। एक तऽ आदमी के आर्थिक अवस्था ओते बढ़िया नहीं छलै जे आदमी तुरंत कोनो व्यवस्था कऽ लेत। आदमी बाध्य भऽ गेलै जहन घर खसि पड़लै, जहन बच्चा मरि गेलै, जहन परिवार के दोसर सदस्य सब जे छै से पूरे आदमी तहस नहस अवस्थामे छै, अपन जान बड़ी मुश्किल से बचेने छै लोकसब। एहन अवस्थामे सेहो एगो बच्चाके दूध केना पिएतै आदमी सब आ कोन तरह दवाई करतै से सेहो एगो चिंताके विषय एतऽ लोकके बनल छै। अखन धरि कोनो सहयोग कतहुसँ खास सहयोग नहि आयल छै। पूरा घर हमनी के खत्म नाश हो गई, लड़का भी मर गई, बपसी के डाँड़ टूट गई, कोनो राहत आयल हमनी के ना मिलल। आवे खतरा बहुत आयल लेकिन हमनी के ना मिलल, बिचवनिए लोग ले लेलक। ए हमनी के वार्ड के अध्यक्ष बा कोनो चाल चूल ना कैलक, जे वोट देता ओकरे के ले के दिवावता, जे वोट नहीं के ओकरा के कुछो चाल चूल नहीं कैले सर। हमनी के कहे कि ये बा कुछ हमनी नुकसानी कथी कथी सब भ गेल, नुकसानी कुछो नहीं के भर सकल सर, सब चीज़ खत्म हो गई। उ तो 1 मिनट आयल सर, 1 मिनट में सब चीज़ खत्म हो गई। आदमी दबाइल हमने निकाले में लागनी सन, बाप के डाँड़ टूट गई, बेटा मर गई तो काल माटी दे के अनी सन। ओ ला हमने के कोनो राहत नहीं के सर, कोनो ऐसा राहत नहीं के जे हाँ आयल बा, बहुत आयल बा लेकिन हमनी के नहीं मिले सकल। बिचवनिए लोग ले लेता, नेता लोग बड़का बड़का लोग आके हम बांट देम हम बांट देम, लेकिन कुछो मिलल नहीं के हो। देखी ना हो बच्चा बाटे दूध बेकर तड़पता, कोनो चीज़ हमनी के नहीं मिले सकल आज तक, ए बेर तक। उहे कहीं कहीं के अपना हाथ से आके देता कैंप में, उहे भर मिलल बा, दोसर कोनो हमनी के नहीं मिलल। खाना पकावत रहनी सन, बच्चा सबके एक खाना देते रही, एक बनावत रहनी। हमार बाबूजी आके अब घर में घुसलन एगो बच्चा के लेके, ताले में उखड़ गल झापटे में। ऐसा तूफान आयल कि हमने के कोई शक न चला, घर में लौके न, जब पूरा देह पर गिरे लागल तब घर में से निकल तनी तले ने पत्थर थूरे लागल। अब पत्थर गिरे लागल तब केनू गाछ गिरे लागल, पौल गिरे लागल, तार लाइन के गिर गई। अब हमारा सबके केनू रास्ता न निकले जे हम भागी कहाँ जाई जे कहाँ जाई। ओहिमे बच्चा के हमरा चोट लागल कि का वाले बच्चा मर गई। अब बाबूजी बारन तो अस्पताल में भर्ती भइल बारन, उनकर खूंटा टूट गई बा, डाँड़ कमर टूट गई बा। अब हमनी के शरण नहीं के, कहीं खाना बनावे के जगह नहीं के, कहीं सूते के जगह नहीं के। आनी पथल के दिन आ गई। अब बताई लोगन जे हमनी कहाँ रही सन। अब हमनी के सुरक्षा अपने लोगन करम, हम तो गरीब बानी, न खेत बाड़ी बा, पहुँचा के असरा बा, 2 रुपया कमाता नहीं, वही में व्यक्ति 20-30 व्यक्ति बानी सन, सब कोई खाता नहीं, में कर कुटुम्ब पर सब लोग बा। अब कहाँ जाए। हमनी अपना ससुरा रहनी सन, हमार बा भाई फोन कैलक, हमनी आईनी सन, बा भाई के देख के कोनो शरण नहीं खे। अब अपने लोगन मदद करी लोगन चाहे ना करी लोगन, अब तो अपने लोगन के समस्या बा। गाछ गिर गल, पोल गिर गल, बाप अब कोनो जीव अब ठीक नहीं के जे हमार बाप जियन कि ना जियन। बाप भाई के देख के हमनी के कुछ निमन नहीं के लगा। हमनियो अपना ससुर से आइल बनी सन, ऐसा मुसीबत कोई भाई के अल्लाह ना देस। अब अपने लोगन के मदद कर लोगन, हमनी के अपना बाप भाई के समारत तनी सन, हमनी के दुनिया के पैसा के हमनी के कुछ निशा नहीं के। हमनी हमर बाप भाई अलगे गिरता, मतारी बाप दुनिया, मतारी तो ओरा गईली, बाप मगर बाप हॉस्पिटल में बाप 5-6 बरस के भतीजा लख लोग मर गई लख लोग। बाप बड़न तो हॉस्पिटल में चिल्लात रहन, भाई बांट तो सब के वाट के केहू के हमनी के अपने लोगन भेजता नहीं लोगन हमनी के कुछ, मगर भाई बाप के नहीं खे मिलत। अब केहू निमन निमन आदमी उठा लेता लोग पैसा। बाप हमार हॉस्पिटल में रहन, हमारा बाप के नाम से 50,000 रुपया लख वो लोग ले लकलब रही, बोलता जे इनकर बाप आइल बड़न। हमार बाप अभी हॉस्पिटल में उठ के बैठे नहीं खन सकत। अब इतने हमनी के बात बा। अब अपने लोगन जे कुछ सोची लोगन, जे कुछ कहीं लोगन, अब तो हमनी के शरण नहीं खे, बाप भाई के हमनी के शरण तनको नहीं खे। अब अल्लाह जे कुछ करस। अखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से वास्तव में कते दुख लागे वाला दृश्य छै। अपन परिवार के सदस्य सब जे अचानक एके साथ में रहि रहल छी, ओहिमे से ककरो मृत्यु भऽ जाय तऽ केहन अवस्था रहतै आदमी के। परिवार में एतवार के शाम के 7 बजे के लगभग 6:45 में हवा एगो उठल, वो हवा से क्षति भइल, उमे 2 आदमी मर गए दबा के। के सब छलै अथी 2 आदमी के सब? एगो हमर परिवार, एगो हमर पतोह। कथी कथी नाम छलै? मुस्तकीमा खातून, बीबिया खातून। ई घर सेहो वही में? हाँ, घर घर में दबा के मर। घर ई घर? हाँ, यही घर में। ये दुख के तकलीफ के बात बटे। आप घर में के सब अखन रह गेली बाकी आदमी सब? घर में तो 2 ही आदमी हमनी के रहबनी सब, बस एगो हम एगो हमर लड़का। तो एही गांव में जे छै एगो और परिवार में हम सब चलि आयल छी, जाहि परिवार में 4 गोटे जे छै से आप एहि आंधी बिहार के कारण एहि परिवार में नहीं रहलै। ओहि परिवार के अवस्था देख सकै छियै। एतऽ के दृश्य जे छै से हुनका परिवार के सद्भाव व्यक्त करल और सहयोग करल आदमी सब, समाज सब जे आयल छथिन उ आदमी सबके भीड़ छै एतऽ। उनके से बात करै छी। कथी नाम ये? हम साहेब अंसारी। तो घर में अथी के सब तो के सब के रहथिन जे मरि गेलखिन से नाम? सकीमा खातून, मीना खातून, शमसीदा खातून, रुखसार खातून। के पड़ते अहाँ के के रिश्ता में? कथी कथी लगतौ? एगो आमा रहे, एगो दादी रहे आ 2 गो फुआ के बेटी। सब वही घरे में छल? हाँ। एगो हमरे लड़की रहलै। हाँ हाँ। एगो मेरो केटी छोरी थियो, अनि एउटा सासु आमा, भाउजू अनि साढू भाइको एउटा छोरी। आ परिवार में के सब के सब छै अखन? बाबा बाबा आबा हम 3 आदमी। हाँ। एहि दुखक क्षण में एगो और घर में हम सब चलि आयल छी। एगो बच्चा जे घर में 7 वर्ष के बच्चा घर में दबा के मरि गेलै, ओहि घर के अवस्था देखै छी केना। ठीक, की नाम है सर? हमर नाम फिरोज अंसारी। हमारा भतीजा एगो रहे, यही घर में दबा के मर गई, बाप के डाँट टूट गई, सब घर के लोग घायल हो गई। बहुत हमनी परेशानी में बानी सन। कोनो ऐसा चीज़ हमनी के ना निकल पावल, सब यही में दबा गई। ई राहत जितना आयल हमनी के ना मिलल। ई वार्ड वाला हमनी के कुछ ना दिलक, ना कुछ कोनो एक्शन लेलक। जो भाई आयल उहे दिलक कैंप दे के और सब लोग ले गए। दोसर कोनो चीज़ के हमनी के ना मिलल। बहुत ज़्यादा ओने बप्सी के देखे लगनी सन अस्पताल में, डाँट टूट गई बा, गोड़ टूट गई बा, एने बेटा के मरण हो गई तो ओकरा के दाह करम गनी सन। हमनी के आज तक कोनो ऐसा साधन, कोनो ऐसा अथी नहीं के भइल। अन्हार में भी बानी सन। यही घर में? हाँ, यही घर में, यही घर के हमनी के बानी सन, जौन की घर से हम पढ़तनी। ये हमनी के पूरा कंगाल जैसे हो गई बनी सन। कोनो ऐसा वास्ता, कोनो ऐसा आधार हमनी के नहीं के। गरीब आदमी हमनी बाहर रहनी सन। जी अन्हर बिहार के चपेट में एगो और परिवार एही गाम के एकटा और परिवार चलि आयल छै जी, मंजूर आलम जी के परिवार। जे देखै छी मंजूर आलम जी के घर में अखन हमसब ठाढ़ छी। मंजूर आलम जी के 2 गो बेटी, एगो शबनम खातून जे 18 वर्ष के छलखिन, तहिना रूबी खातून 10 वर्ष के, ई दुनू एहि बिहार के चपेट में आबि गेला। आब ओ सब नहीं रहला। या ओहिमे से उनकर जेठ बेटी जे शबनम खातून छलखिन 18 वर्ष के बेटी, उनकर शादी के दिन, विवाह के दिन सेहो तय भऽ गेल छलै। आइ के दिन में, आइए के दिन में उनकर विवाह सेहो छलै, लेकिन आब ओ नहीं हेतै। सपना जे छै से सपने रहि गेलै। पहले तो बाहर रहे, थोड़ा थोड़ा छोट छोट जब पत्थर पड़ल तो भागलक आदमी, जे घर में जाइए तो बच जाइए। जब घर में आदमी आयल समायल तो बड़का बड़का पत्थर लागल पड़े, टाली फूट के गिरे लागल। तो अब उ सब एगो कोठरी में लुका गए, एगो हम एगो कोठरी में। बैग बैग एको मिनट ना लागल, एक बेर झटके जैसे मरलक पूरा सबको बैठा दे। ई रूप भी सब नमी सब कत घरे में सब? हाँ, सब कोई घर में, घर में 9 आदमी रहे जौन में। तो 3 आदमी चौकी के भीतर घुस गए आ और आदमी के घायल हो गए तो मेडिकल में बा, 3 आदमी भरना बा। परिवार में अखन के सब और के सब छे? यहाँ यहाँ 3-4 आदमी बानी सर। उनका सबके के सब छथिन? उहे घाव चोट ये सब लागल बा, कटल बा सब के कटि गेल सब आदमी। हां, अब ओने बाहर से पत्थर गिरे, सौंसे सौंसे आगी गिरे आ उ सब आनी बहे त लइका जाओ त कहां जाओ, सब घर में आके लुकैलक लोग चौकी के नीचे, बस सारा घरे ले ले बैठ गइलक लोग। अब एक आदमी दरे पर खत्म हो गए, 2 आदमी दरे पर मर गइल। अब ओकरे शादी जो रात रहलक, हम शादी करे खतरा आज एक दिन शादी जे रही। हां, चौकी कंचा ढुकल नु घर में, जब बेयार ढुकल त अन्हार हो गइल बा, और चौकी कंचा ढुकल और चौकी पर रहे त से ना देखलक, अन्हार हो गेल त ना लौकल आ ऊपर से सब गिरल चपा गेल दरे पर, वही में दुनू आदमी मर गए। एगो बेटी के तो डांड इतना ना दर्द हुए थी हो गइल बा, खड़े नहीं कियो खते। दामाद के मुड़ी में खून जम गइल बा, उ लोग के बहुत ज्यादा सीरियस हो गइल बा, अभी हॉस्पिटल में बा लोग। चीजें और आ गइल, बर्तन भरे सब कुछ आ गइल। इतना गिलास होइले नहीं के पानी पिएला, सब चीज आ गइल, एगो गिलास नहीं के खाना खाए के के ना गैस ना मस्त कथि के पकाए के सारा खत्म, साधने नहीं के सरने नहीं, सब खत्म बा। बेटी जकर विवाह फिक्स भ गेल रहै छै, एगो मम्मी पापा के हमेशा ई शौक रहै छै जे अपन बेटी के विवाह करी। बेटी के विवाह एते बड़का बात होइ छै, से विवाह फिक्स भ गेल छलै आइए के दिनमे, मुदा बेटिए नहि रहलै तऽ विवाह कथी हेतै। घर जे छै से तबाह भऽ गेल छै, आदमीके खाना खाके कतऽ खाना बनेतै, कथी कोन गिलासमे पानि पीतै से एगो गिलास नहि छै घरमे, एहन अवस्था भऽ गेल छै परिवारके। सहयोग सहयोग सर कोनो सहयोग करऽ कोई एली कि नहीं अंकल? सहयोग ये चावल उवल भुजा उजा सब मिल जाए, चाउ चाउ नाश्ता पानी व्यवस्था होता है। हाँ, तो देखली जे सहयोग के नाम पर जे छै से परिवार के कोनो खास ज्यादा सहयोग कहबै से अखन धरि कोनो प्राप्त नहीं भेल छै, जाहिसँ एगो अथी होइ आ एगो खाय पीवला साधारण सहयोग जे छै से कतहु कतहुसँ आबि रहल छै। तऽ एहि परिवारके जे ई अवस्था देख रहल छी अपने सब, एहि गामके 4 गो परिवार जाहिमे आदमी सब जे छलै से एकदम इम्पोर्टेंट छलै आ ओ सब आब जे छै से एहि चपेटमे अन्हर बिहारके चपेटमे आबि गेलै। ओहि परिवार सबके अवस्था अपने सबके देखेलहुँ, एहन अवस्था छै जे आँखिसँ नोर खसि पड़त, लेकिन अब की करबै, दर्द छै, जिंदगी छै, आगाँ बढ़े पड़तै। तऽ एहिमे की छै, मानवता हमरा अहाँके आदमीके जे मानवता छै से जिंदा रखनाइ आ ओ मानवताके देखेनाइ जरूरी छै, एक दोसरके दुखमे ठाढ़ भेनाइ। ई एहिमे जे एहन सब विषयमे कोनो राजनीतिक करऽके बात नहि छै, ई तऽ मानवताके बात छै। कोई आदमी यदि एहिके नाम पर राजनीतिक करि रहल छै, कुछ करि रहल छै, तऽ ओ नहि करऽ चाही। आ एक दोसरके सहयोग, एक दोसरके साथमे ठाढ़ भेनाइ, दुखके विपदके समयमे ठाढ़ भेनाइ, उहे एगो सच्चा मानव छै आ मानवता छै, आ उहे एगो जे छै एकता जे छै से आदमीके हमेशा आगाँ बढ़बै छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्णके संग हम राजेश झा, अपन टीवी। 12 परसाक अन्हर बिहार पीड़ित सभक लेल आर्थिक सहयोग एबाक क्रम जारी अछि। एहि क्रममे क्लॉथ बैंक धनुषाक अध्यक्ष राजीव झाक प्रयासमे न्यू IT venture company तथा एहिके कर्मचारी अन्हर बिहार से पीड़ित सबके 1 लाख रुपया सहयोग केलक अछि। कंपनी के 55 गोटे कर्मचारी के एक दिनक तलब आ कंपनी के दिस से 50,000 सहित 1 लाख रुपया के चेक कंपनी के मैनेजर सुजीत झा मुख्यमंत्री लालबाबू राउत के हस्तांतरण केलनि। चेक हस्तांतरण के क्रम में भौतिक पूर्वाधार तथा विकास राज्य मंत्री डॉक्टर डिम्पल झा कंपनी के पदाधिकारी लगायत के उपस्थिति छल। प्रदेश दुअक मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय आगा जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के बोर्ड लटकाओल गेल अछि। प्रदेश नंबर 2 मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के बोर्ड संगे जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड केंद्रीय कार्यालय लिखल दोसर बोर्ड लटकाओल पाओल गेल अछि। मधेश भवन बाहर जचुकाली के बोर्ड रखबाक निकाय के विषय में मुख्यमंत्री लालबाबू राउत अनभिज्ञता प्रकट केलनि अछि। सोमदिन पत्रकार सब संग बातचीत करैत मुख्यमंत्री राउत बोर्ड के आ किया रखने विषय में अपना के विस्तृत जानकारी नहीं भेल प्रतिक्रिया देलनि। ओ कारखाना के संपूर्ण चल तथा अचल संपत्ति संघीय सरकार प्रदेश सरकार के हस्तांतरण क चुकल कहैत जचुकाली के संपत्ति क्यों लेब नहीं सकबाक सेहो स्पष्ट केलनि। अब कसले कुन बेला कहाँ राखिदिन्छ छैन, अब मलाई यसमा डिटेल अहिले थाहा छैन। यो चुरोट कारखाना, हिजोका चुरोट कारखाना अहिले चाहिँ विगतका सरकारका मन्त्री परिषदले सम्पूर्ण यसका चल अचल सम्पत्तिलाई प्रदेश सरकारको हस्तान्तरण गरिसकेको छ। अब कुनै कलाई के मन लाग्यो अब त्यहाँ टाँगेको छ, म चाहिँ यसमा बढी कमेन्ट गर्न चाहन्न। यो सम्पत्ति प्रदेश सरकारको हो, रहनेछ र प्रदेश सरकारबाट कसैले लिनेवाला छैन। केंद्र सरकारक मंत्री सब जनकपुर चुरोट कारखाना के भ्रमण के क्रम में बंद भ चुकल ई उद्योग फेर संचालन में अनबाक प्रतिबद्धता जनबैत आयल अछि। 2070 अखाड़ 20 के मंत्रिपरिषद बैसार संचालक समिति विघटन क क जचुकाली बंद करबाक आ कर्मचारी के अवकाश देबाक निर्णय केने छल। सरकार औपचारिक रूप में बंद करबाक निर्णय करऽ से पहिने ही अर्थात 2068 साल से ई कारखाना से उत्पादन बंद भ चुकल अछि। सर्वोच्च अदालत जन्मसिद्ध नागरिकता पौने व्यक्ति के संतान के वंशज के आधार में नागरिकता देबाक गृह मंत्रालय के निर्णय तत्काल कार्यान्वयन नहीं कर आदेश जारी केलक अछि। वरिष्ठ अधिवक्ता बालकृष्ण नेपाने के रीट ऊपर सुनवाई करैत सर्वोच्च अदालतक न्यायाधीश पुरुषोत्तम भंडारी के इजलास एहन आदेश देलक अछि। जन्मसिद्ध नागरिकता पौने व्यक्ति के संतान के वंशज के आधार में नागरिकता देबाक निर्णय तत्कालक लेल यथास्थिति में राख आदेश जारी कयल गेल अछि। जन्मसिद्ध नागरिकता पौने व्यक्ति के संतान के वंशज के आधार में नागरिकता देल जबाक आवश्यकता के विषय में कारण देखाब आदेश जारी करैत संबद्ध पक्ष के बैसाख 3 गते परामर्शक लेल सेहो बजाओल गेल अछि। एहिसँ पहिने गृह मंत्रालय चैत 19 गते 77टा जिला प्रशासन कार्यालय के जन्मसिद्ध नागरिकक संतान के वंशज आधार में नागरिकता देबऽ परिपत्र केने छल। संविधानक धारा 11 के उपधारा 3 में संविधान प्रारंभ होबऽ से पहिने जन्मक आधार में नागरिकता प्राप्त केने नागरिकक संतान बाबू आ माय दुनू नेपालक नागरिक रहल अवस्था में ओकर संतान के वंशज के आधार में नागरिकता देबाक व्यवस्था केने अछि। मुदा कानून नहीं बनल आ केंद्र से रोक लगाओल गेल कहैत जिला प्रशासन कार्यालय सब हजारों युवा के नागरिकता देनाइ से वंचित करैत आयल छल। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब सेहो आंदोलन में कर्मचारी समायोजन प्रक्रिया प्रति असंतुष्टि। राजविराज स्थित मालपोत कार्यालय के एक नायब सुब्बा 40,000 घूस सहित पकड़ायल। आ नया बजटक विषय में सब प्रदेश से सुझाव लेल जायत, प्री बजट परामर्श कार्यक्रम संचालन करबाक तैयारी। विश्रामक बाद अब समाचारक बाकी के प्रसंग। कर्मचारी समायोजन के सूची प्रति असंतुष्टि जनबैत जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब सेहो आंदोलन में उतरल अछि। सरकार चिकित्सक सबक समायोजन संबंध में सरकारी चिकित्सक संघ से केने प्रतिबद्धता के विपरीत समायोजन सूची अन्य कहैत ओ सब ओपीडी सेवा बंद केलक अछि। सरकारी चिकित्सक संघ आ नेपाल चिकित्सक संघ जारी रखने आंदोलन प्रति ऐक्यबद्धता जनबैत जनकपुर अंचल अस्पतालक ओपीडी सेवा सेहो बहिष्कार केने चिकित्सक सब बतौलक अछि। सरकार समायोजन करैत काल चिकित्सक के प्रदेश आ स्थानीय तह में दरबंदी राखि कऽ वृत्ति विकासक मार्ग बंद केने हुनक सभक उपराग अछि। प्रदेश आ स्थानीय तह माथात के स्वास्थ्य संस्था जात तैयार भेलो पर दरबंदी संघ में राखल जेबाक हुनक सभक मांग अछि। निजामती ऐन अंतर्गत जे अखन समायोजन भेलैए ओहि समायोजन में गवर्नमेंट डॉक्टर सबके आपत्ति छै जे समायोजन सही तरीकासँ न भेलै। समायोजन में अपने के प्रशासन के अधिकृत सब अपने के अधिकृत लेवल के जते भी है 80% से बेसी अपने के संघ में रखले छै। डॉक्टर सबके 80% से बेसी अपने के पेरिफेरी में रखले छै। डॉक्टर सब समायोजन में जाए ला तैयार नहीं, सब बात न है, सब कुछ समायोजन में जाए ला तैयार है। लेकिन डॉक्टर सबके एकेटा इच्छा की रहे कि जमा देश ओतेटा के देश में जमा 1400 डॉक्टर है, 1400 में 400 डॉक्टर अध्ययन विदा भेल, 200 डॉक्टर लगभग लगभग विदेश के तालीम भेल, कुल मिलाकर नेपाल सरकार ला 800-900 जमा डॉक्टर। एते टाके देश 800 डॉक्टर से चलते कोनो हालत में नहीं चलते। वो डॉक्टर के जे अपने के 800 डॉक्टर के जे समायोजन कल गया तो एक सबके मांग रही जे बहुत न्यून अवस्था में जब डॉक्टर है देश में रखना ही नहीं चाहिए तो एक जेनाहिते प्रहरी के न्यायाधीश के जेनाहिते अपने के सशस्त्र के एक सबके केंद्र में रखल या शक्ति प्रचालन करै छै तेनाहिते डॉक्टर सबके केंद्र में राखू आ शक्ति परिचालन करू। आ तकर बादमे ई रहती 10-20 हजार डॉक्टर रहती तब ने कहती कि हाँ ये करे ना कर, जमा है गनि गुजि कऽ 800-900 डॉक्टर जमा सरकारी पर तो दयनीय अवस्था है। ओहोमे अहाँ केंद्रमे राखि कऽ ओकरा परिचालन करितियै तऽ होइतै, परिचालन नहि कयलाके बादमे सरकारी चिकित्सक संघ जे है से आन्दोलनमे गेलै। हमरा सबके सब कोइ केंद्रमे रहतै आ जतऽ पठेतै ततऽ जेबै, यानी गाँवमे पठेतै तऽ गाँवमे जेबै, जिलामे पठेतै जिलामे जेबै, प्रदेशमे पठेतै प्रदेशमे जेबै, जहाँ पठाउ लेकिन परिचालन हमरा सबके केंद्र से होइके चाही। ओकर कारण की है, पीएचसी के प्रमुख है अहाँके अयब, गाबि सकैए संयोजक है अहयब एच आ ओकरा अंडरमे जाकर doctor MBBS MD doctor काम करतै। पहिले सरकार अपन नियम करेक्शन करू ने, अहाँ जे गाबि सकै संयोजक बनेने छी स्वास्थ्यके ओकरा बनाउ ने, अहाँके डॉक्टरके बनाउ, ओकरा वरिष्ठ आदमीके बनाउ, तब ने ओकरा अंडरमे जाकर कोइ काम करतै। हम अहयब ओ सब अपना सबक मांग पूरा कर सरकार मंत्री आ मंत्रालय गंभीर नहीं भेला से आंदोलन कर बाध्य भेल उपरा केलक अछि। सरकार चिकित्सक के समायोजन केलो पर ओ सब समायोजन भेल पत्र नहीं बुझलक अछि। चिकित्सक के और कनिष्ठ कर्मचारी से नीचा करैत समायोजन कयल गेल सेहो चिकित्सक सबक उपराग अछि। सरकार से समायोजन करैत काल 600 के हाराहारी डॉक्टर के मात्र संघ अंतर्गत राखल गेल अछि। जनकपुर अंचल अस्पताल में प्रत्येक दिन करीब 500 के हाराहारी में बीमार अबैत अछि। ओपीडी सेवा बंद भेला से बीमार सब और समस्या में पड़ल अछि। सप्तरीक राजविराज स्थित जिला भूमि सुधार तथा मालपोत कार्यालय के नायब सुब्बा वासुदेव मंडल घूस सहित पकड़ायल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक इटहरी कार्यालय के टोली नासू के सोमदिन सेवाग्राही संग घूस लैत काल रंगे हाथ पकड़लक अछि। कार्यालय खुजऽ से 1 घंटा पहिने ही एक सेवाग्राही के कार्यालय में बजाकऽ मोहिक जमीन संबंधी मुद्दा मिला देबाक लेल कहैत 40,000 रुपया घूस लैत काल नासू मंडल अख्तियारक टोली से पकड़ायल छल। जिला भूमि सुधार तथा मालपोत कार्यालय के अनुसार सप्तरी के राजगढ़ गांवपालिका 4 बेलही चपेना निवासी नासू मंडल 58 वर्षक सेवा अवधि पूरा क कऽ 2 दिन बाद सेवानिवृत्त होबऽ लागल छलाह। और अनुसंधान आ आवश्यक कार्यवाही के लेल मंडल के सोमदिन क्षेत्रीय कार्यालय इटहरी लऽ गेल आयोग स्रोत जनौलक अछि। मिथिलांचल में प्रत्येक वर्ष चैत तृतीया तिथि से शुरू होवला चैती छठि आइ से विधिवत रूप में शुरू भेल अछि। लोक आस्था के पावन के रूप में रहल चैती छठि पावन के आइ पहिल दिन व्रती महिला से माछ मरुआ खाय बंद केनाइ तथा लहसुन प्याज बारल जाइत अछि। 4 दिन धरि विधिवत रूप में मनाओल जायवला एहि पावन के पहिल दिन तृतीया तिथि के अरवा अरवाइन कहल जाइत अछि। दोसर दिन ई पावन विधिवत रूप में प्रारंभ होइत अछि। ओहि दिन के नहाय खाय कहल जाइत अछि। चैत 27 गते के दिन खरना, 28 गते साँझ डूबैत सूर्य के अर्घ देल जायत। ओहि के ठीक भोरे उगैत सूर्य के अर्घ दऽ कऽ चैती छठि संपन्न कयल जायत। महोत्तरीक महोत्तरी गांवपालिका में होबऽ लागल श्री सीताराम नाम जाप महायज्ञ के तैयारी पूरा भेल अछि। महोत्तरी गांवपालिका के सहयोग तथा श्री राम जानकी मठ सीताकुंडक आयोजना में होबऽ लागल मंगल दिन महायज्ञ शुरू हैत। मिथिला माध्यमिकी यात्रा के पड़ाव स्थल सीताकुंड में होबऽ लागल महायज्ञ के तैयारी पूरा भेल स्वामी राम एकबाल दास जानकारी देलनि अछि। जनकपुर में पुत्री कहलथिन ई केरली वन फुलवारी कहाबै छलै, जंगल छलै। सीता कुंड में कुंड एकटा खनि कऽ सीता महारानी एहिठाम जल पीलथिन। दोसर में वाल्मीकि जी महाराज के आश्रम छलनि औक्षी गंगा नदी के किनारे, ओहिठाम सीता महारानी के अंतिम वनवास के समय ओहिठाम मिलल। गांवपालिका के प्रमुख सुनील कुमार राय शिक्षा स्वास्थ्य लगायत क्षेत्र में मात्र ध्यान नहीं दऽ कऽ एहि क्षेत्रक धार्मिक पर्यटकीय क्षेत्र के संरक्षण तथा प्रवर्धन करऽ सेहो लाग बतौलनि। एसईई अंतर्गत धनुषाक सपही स्थित परीक्षा केंद्रक 3 विद्यार्थी के परीक्षा रद्द कयल गेल अछि। अनुगमन टोली सोमदिन बीपी कोइराला माध्यमिक विद्यालय परीक्षा केंद्रक अनुगमन के क्रम में मोबाइल फोन रखने 3 परीक्षार्थी के परीक्षा रद्द केलक अछि। अनुगमन टोली मोबाइल रखने 2 निरीक्षक के सेहो निलंबन केने धनुषा जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। विद्यार्थी सब सोमदिन ऐच्छिक गणितक परीक्षा देने छल। अपन समाचार में फिर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद नया बजट के विषय में सब प्रदेश से सुझाव लेल जायत। प्री बजट परामर्श कार्यक्रम संचालन करबाक तैयारी। आ काठमांडू में राप्रपा द्वारा प्रदर्शन, अध्यक्ष थापा सहित 3 नेता के पकड़ल गेल। विश्रामक बाद आब बाकी के प्रसंग। संसदीय समिति बजट निर्माण के लेल सरकार के सुझाव देबऽ सब प्रदेश में प्री बजट छलफल कार्यक्रम संचालन करऽ लागल अछि। संघीय संसदक अर्थ समिति के सोमदिन सिंहदरबार में बैसल बैसार अगिला आर्थिक वर्षक बजट निर्माण के लेल सरकार के आवश्यक सुझाव देबऽ प्रदेश स्तरीय प्री बजट छलफल कार्यक्रम संचालन करबाक निर्णय केलक अछि। जनताक अपेक्षा अनुसार बजट निर्माण के लेल सरकार के आवश्यक सुझाव देव सब प्रदेश में प्री बजट कार्यक्रम संचालन करबाक निर्णय कयल गेल समिति के सभापति कृष्ण प्रसाद दाहाल जानकारी देलनि। समिति अगिला बैसाख 5 गते से संचालन करबाक प्री बजट छलफल कार्यक्रम के लेल 9-9 गोटे समिति सदस्य तथा 3-3 गोटे कर्मचारी सहित 12-12 गोटे के 2टा टोली परिचालन करबाक योजना सेहो बनौलक अछि। प्रदेश नंबर 1 के झापा विराटनगर, प्रदेश नंबर 2 के जनकपुरा वीरगंज, प्रदेश नंबर 3 के हेटौड़ा, गंडकी प्रदेशक पोखरा, प्रदेश नंबर 5 बुटवल आ नेपालगंज, कर्णाली प्रदेशक सुर्खेत आ सुदूर पश्चिम प्रदेशक धनगढ़ी में प्री बजट छलफल क क सरकार के बजट निर्माणक लेल आवश्यक सुझाव देबाक सेहो समिति के सभापति दाहाल बतौलनि। निकाय जनप्रतिनिधि विभिन्न राजनीतिक दल लगायतका विज्ञहरूको राय सुझावहरू सङ्कलन गरी जनचाहना अनुसारको बजेट प्रस्तुत गर्न प्रस्ताव गर्न सुझाव दिने काम कर्तव्य र अधिकार संसदीय संघीय संसद अर्थ समितिको रहेको हुँदा 7वटा प्रदेश वा प्री बजेट छलफलको कार्यक्रम सञ्चालन गर्न उपयुक्त देखिन्छ। पूर्व बजेट छलफल कार्यक्रम सञ्चालन गर्न र कार्यक्रम स्थल नजिक रहेका राष्ट्रिय गौरवका आयोजना भन्सार राजस्व कार्यालयहरूको स्थलगत अनुगमन गर्नको लागि अर्थ समितिका माननीय सदस्यहरू 9 जना र कर्मचारीहरू 3 जना गरी 12-12 जनाको 2वटा टोली बनाउने र आगामी वैशाख 5 गतेदेखि कम्तीमा 1 हप्ताको प्रदेश नम्बर 1 को झापा र विराटनगर, प्रदेश नम्बर 2 को जनकपुर र वीरगंज तथा प्रदेश नम्बर 3 को हेटौँडामा एउटा समिति प्री बजेट छलफलक क्रम में ओहि ठाम रहल राष्ट्रिय गौरव के आयोजनाक स्थलगत अनुगमन क क एहि के जल्दीए सम्पन्न कर सेहो सरकार के आवश्यक सुझाव देबाक योजना सेहो बनौलक अछि। सरकार अगिला आर्थिक वर्षक बजेट जेठ 15 गते संघीय संसद में पेश करबाक संवैधानिक व्यवस्था रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली देश के समृद्धि के मार्ग में आगा बढ़ावा आवश्यक वातावरण तैयार भेल दावी केलनि अछि। प्रधानमंत्री ओली समृद्धि के अभियान के आगा बढ़ावा आवश्यकता अनुसार संविधान कानून परिमार्जन करैत लऽ जेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। सोमदिन नेपाल उद्योग परिसंघक 16म वार्षिक साधारण सभा के काठमांडू में उद्घाटन करैत बीतल वर्षक गलत अभ्यास आ परंपरा के छोड़ि कऽ देश के समृद्ध बनेबाक अभियान में सक्रियता के संग लागि पड़ऽ निजी क्षेत्र के आह्वान केलनि। प्रधानमंत्री ओली आब दोसर के दोष लगा कऽ पाछा हटबाक अवस्था सरकार वा निजी क्षेत्र केकरो नहि रहल स्पष्ट केलनि। एउटा संविधानमा पनि कुनै धारा अप्ठ्यारो छ भने त्यो धारा पनि परिवर्तन गर्न सकिन्छ। यदि कानुनमा अप्ठ्यारो छ भने त्यो पनि खारिज गर्न सकिन्छ, बदल्न सकिन्छ, संशोधन गर्न सकिन्छ, नयाँ बनाउन सकिन्छ। कानुनी व्यवस्थाको पनि केही छैन। अरू नियमहरू निर्देशनहरू यदि बाधक छन् भने ती नियम र निर्देशनहरूलाई पनि सच्याउन सकिन्छ। यदि हाम्रा अभ्यासहरू ठिक छैनन् भने अभ्यास बदल्न सकिन्छ। यदि प्रचलन ठिक छैनन् भने प्रचलन बदल्न सकिन्छ। नराम्रा चलनलाई राम्रा चलनमा बदल्न सकिन्छ। त्यो ठुलो कुरै होइन। यस्तो अवस्था भइसकेपछि हामी अब कसैलाई दोष दिइरहन सक्दैनौँ। अब हामीले जे गर्न। कार्यक्रम में अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा देश के समृद्ध बनाब सरकार असगर के प्रयास मात्र नहीं हेबाक बतौलनि। सरकार देशक समृद्धि के लेल निजी क्षेत्रक योगदान ऊपर विशेष जोर देने सेहो स्पष्ट केलनि। लगानी सम्मेलन के बाद देश के समृद्ध बनेबाक आधार आर मजबूत भेल कहैत अर्थमंत्री खतिवड़ा एहि के लेल आवश्यक सब किसिमक नीतिगत व्यवस्था कर सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी क्रांतिकारी माओवादी के महासचिव मोहन वैद्य केपी ओली नेतृत्वक वर्तमान सरकार के कम्युनिस्ट नेतृत्व के सरकार कह नहीं सकबाक दावी केलनि। नेत्र विक्रम चंद नेतृत्व के नेकपा के प्रतिबंध लगेबाक वर्तमान सरकार के कम्युनिस्ट नेतृत्व के सरकार कह नहीं सकबाक महासचिव वैद्य के तर्क रहल अछि। सोमदिन काठमांडू में भेल कार्यक्रम में चंद नेतृत्वक नेकपा राजनीतिक पार्टी भेला से एहि समस्या के समाधान राजनीतिक रूप में कर सेहो सरकार के दबाव देलनि। एकदम पुरानो राज्य सत्ताको पक्षधर हो, कुरा त्यही हो। हेर्नुहोस्, पुरानो राज्य सत्ताको पक्षधर हो। यी सबै बिर्सिए। थापा विद्रोह पनि बिर्से अनि 52 सालबाट सुरु भएको 10 वर्षको जनयुद्ध पनि बिर्से। आखिरमा जित्दै गयो। त्यसकारणले कुरा के हो भने महासचिव वैद्य प्रधानमंत्री ओली देशक धरातलीय यथार्थ के बिसरि क गरीबी निवारण करबाक घोषणा करैत चलल दावी सेहो केलनि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा सहित 3 नेता के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। राजधानी के पद्मोदय मोड़ से अध्यक्ष कमल थापा सहित नेता कार्यकर्ता सबके प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। पकड़ायल में अध्यक्ष थापा, नेता बुद्धिमान तामांग, दीपक बोहरा लगायत रहल पार्टी के प्रवक्ता मोहन श्रेष्ठ जानकारी देलनि। हिंदू राष्ट्र कायम कयल जेबाक मांग रखैत राप्रपा सोमदिन प्रदर्शनी मार्ग में प्रदर्शन केने छल। प्रदर्शन के क्रम में राप्रपा के नेता कार्यकर्ता निषेधित क्षेत्र तोड़बाक प्रयास केला बाद ओकरा सबके प्रहरी नियंत्रण में लेने जनाओल गेल छल। सरकार पूर्व पश्चिम विद्युतीय रेल मार्ग निर्माणक लेल विस्तृत परियोजना प्रतिवेदन डीपीआर तैयार केलक अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ एहि विद्युतीय रेल मार्ग निर्माणक लेल डीपीआर तैयार भऽ चुकल जानकारी देलनि। सोमदिन काठमांडू भेल कार्यक्रम में करीब 1000 किलोमीटर लंबाई रहल एहि रेल मार्गक निर्माण कार्य अगिला आर्थिक वर्ष के साउन महीने से शुरू करबाक योजना आगा बढ़ौलनि। निर्माण व्यवसाय हुन्छ कर्मचारीहरू पूर्व पश्चिम विद्युत रेल पनि सञ्चालन त नभनौँ निर्माण हामी सुरु गरिसकेका छौँ। डीपीआर हामीले 1045 किलोमिटर करिब 1052 भन्दा बढी हुन्छ, करिब करिब 1550 किलोमिटरको हाम्रो डीपीआर तयार भइसकेको छ। पूर्वमा काँकरपिटादेखि पश्चिममा गड्डा चौकीसम्म र विद्युतीय रेलमार्ग जसलाई हामीले स्ट्यान्डर्ड गेज भन्छौँ त्यसको पनि काम हामीले थालिसकेका छौँ। बर्दिवासदेखि निजगढसम्म। मंत्री महासेठ सरकार 1 वर्षक कार्यकाल में विकास निर्माण काज में नीक प्रगति केने दावी सेहो केलनि। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन उद्योग मैत्री वातावरण बनाबऽ सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। उपराष्ट्रपति पुन व्यवसायी सब बेर बेर आग्रह केलो पर उद्योग मैत्री वातावरण बनाबऽ सरकार चाँखि नहि देने कहैत असंतुष्टि सेहो व्यक्त केलनि। ग्रिल तथा स्टील व्यवसायी महासंघ नेपालक 25म वार्षिक साधारण सभा तथा 8म राष्ट्रीय महाधिवेशन के सोमदिन काठमांडू में उद्घाटन करैत सरकार व्यवसायी सबक मांग अनुसार उद्योग तथा लगानी मैत्री वातावरण बनाबऽ नहि सकला सँ देश पाछा पड़ल सेहो स्पष्ट केलनि। उपराष्ट्रपति पुन सरकारक उचित नीति के अभाव में नेपालक उद्योग व्यवसाय धराशायी भेल सेहो स्मरण करौलनि। ओ दोब्बर कर ग्रिल तथा स्टील व्यवसायी महासंघ नेपालक अध्यक्ष मोहन कटुवाल ग्रिल व्यवसाय के विकासक लेल सरकार स्पष्ट नीति सेहो तय कर नहि सकल उपराग रखलनि। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग विगत में लोड शेडिंग कराबऽ वाला सब प्राधिकरण के नेतृत्व के कमजोर बनेबाक प्रयास केने दावी केलनि अछि। कार्यकारी निर्देशक घिसिंग सोम दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ अपना लोड शेडिंग मुक्त करौने आ प्राधिकरण के नाफा में लऽ गेल मन नहि पड़ऽ वाला सब विगत के प्राधिकरण के नेतृत्व के निर्देशन में अपना सब ऊपर आपेक्ष लगेबाक काज कऽ रहल बतौलनि। अपना ऊपर 60 लाख भत्ता लेने आरोप विभिन्न समाचार माध्यम मार्फत ओ सब लगौने कहैत कार्यकारी निर्देशक घिसिंग अपन कार्य संपादन मूल्यांकन समिति के सिफारिश में 6 लाख मात्र भत्ता बुझने सेहो स्पष्टीकरण देलनि। अहोरात्र लागिरहेका थिए, लोड सेडिङका कारक बनेका थिए, आज त्यही मान्छेहरूको गाइडेन्समा यहाँ धेरै कुराहरू भइरहेछ, त्यही मान्छेहरू असल बोलाइरहेछ। विद्युत प्राधिकरण म्यानेजमेन्टलाई कसरी कमजोर बनाउने र विद्युत प्राधिकरणको होल टिमलाई कसरी कमजोर बनाउने, मिडियाबाजी मिडियादेखि लिएर कहाँ कसलाई कसरी कमजोर बनाउन सकिन्छ सम्पूर्ण हरकत गर्नेसम्मको हामीले बुझेका छौँ। विद्युत प्राधिकरणभित्र ट्रान्सपेरेन्ट छ, सबै चिज ट्रान्सपेरेन्ट छ। कार्यकारी निर्देशक घिसिंग अगिला 4 वर्ष भीतर सब नागरिकक पहुँच में विद्युत पहुँचेबाक सरकारक लक्ष्य पूरा हेबाक उद्देश्य ल प्राधिकरण काज कर रहल बतौलनि। एकर लेल अपर कर्णाली, दूधकोसी, अपर तामाकोसी 5 विद्युत आयोजना के काज के आगा बढ़ाबऽ लागल सेहो जानकारी देलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। सुनसरी के धरान में बस दुर्घटना, 4 गोटे के मृत्यु। अर्घाखांची में जीप दुर्घटना भेला से 3 गोटे के जान गेल। 12 परसाक अनहर बिहार पीड़ित के सहयोग करबाक क्रम जारी। नेता सब अपन अपन मतदाता पर मात्र ध्यान देने पीड़ित सभक आरोप। प्रदेश 2 मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के बोर्ड संगे जचुकाली के नया बोर्ड देखल गेल। बोर्ड राखऽ वाला के विषय में प्रदेश सरकार बेखबर। जन्मसिद्ध नागरिकक संतान के नागरिकता देबाक गृह मंत्रालय के निर्णय पर सर्वोच्च से रोक, तत्काल निर्णय कार्यान्वयन नहि कर आदेश। आ जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब सेहो आंदोलन में कर्मचारी समायोजन प्रक्रिया प्रति असंतुष्टि। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।